नया साल छै 2026। केना ने माछ कोड़ै छलै बुलबुल खद्धामे, सरिया के बेंग जैते बैसल रहूँ आ सरिया के पकड़ि लेलहुँ मुँहमे हाथ दऽ के कनखुरीमे, आ तब पकड़ायल ई माछ। आ जाइ छी घर पर आ दादीके कहबै प्रेमसँ बना देला माछके, आ तब खेबै एकदम करकरा के, खूब मजा आबि जेतै नया सालमे। 2026 में अयबै हम कलबै बल का धमाका हो, चाहे के किलो इलाका टन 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 टन, हे हे, चाहे के किलो इलाका। आइ नया छाल छै, सब कोइ बेहाल छै, मनबै छै पिकनिक पार्टी हो, खच्ची मुर्गा के काटी टन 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 टन, हे हे, खच्ची मुर्गा के काटी। आइ नया छाल छै, 2025 गेलै, 26 छलै हन। आइ के दिन में हर कोई गाछी बिलछी में पिकनिक पार्टी मना रहल छै, खच्ची मुर्गा के काटि काटि के बना बना के खा रहल छै। आइ आ हम देखक ओनाहिते बौआ रहल छी, ओनाहिते बौआ रहल छी। आइ कहै नहि छै दिन छौ बाम आ नहि है हमरा कोनो काम, छह भेलै, छह भेलै। की कहलिए, सब कोई गाछी में पिकनिक मना ला। अले तो निके ई तऽ झुनालाल छै, आ ई माछ कतऽ छै लऽ जा रहल छै। ले झुनालाल, ले ले, ठाल लो, ठाल लो, ले झुनालाल। की भेलो रे? अलो तो लिखे रे, छोड़ के बात करल कर। कहलियो झुनालाल, हाँ, बहुते बड़का माछ लऽ जा रहल छी रे। बहुते बड़का माछ लऽ गेली, लऽ जाइ छियै तऽ अनाइते भेलै रे। अरे कतऽ छै माछ एते बड़का हाथ लगलो रे? एगो खद्धा में गेल छलियो। हाँ। तऽ नजर पड़ि गेलो बड़की माछ पर। अच्छा। नहि बंसी में फसलो। हाँ। नहि जाल में फसलो। अच्छा। तो ओकरा हम की केलू? की केली? पानि के पूरा उपछि देलू, टूट भेल चूरू भऽ के। अच्छा। तोब केना हम पकड़लियो, माछ गरिया गेलो। हाँ हाँ। तोब जब बेंग जाइत हम बैस रहलियो। अच्छा। माछ में के बुल बुल करै छलू। ओहो। सरिया के कनखुरी में हाथ दऽ के आ सरिया के हम पकड़ि लेलियो। मगर अलौ तोली के केना? एते बड़का माछ ल। हँ, की कहियो। अलौ तोली के बहुते बड़का माछ आइ तू तऽ नया मारि लेलही। साल छै ने, आइ सरिया के लऽ जाइ छै घर पर। कहलियो कि घर पर की लऽ जेबे, हम तऽ कहै छियो कि एमले झलका के बढ़िया जकाँ दुनू गोला खाइ छी। चलो चलो। रे सरवा नहि कंदे, तोरा ले हम मरल ई माछ रे कि अपना ले हम माछ मरल यौ, ककरो नहि देबो ई माछ तोरा रे। हेलो, की बुझै छियै? जाला नहि तोहर भैंसी जकाँ एकदम लागै छै आ तू माछ नहि देबही? रे भाई, ओनाहिते में जब माछ भऽ जाइ छै रे, ओहि पीछे पे जब बोनो पड़ै छै भैंसी के, तो पकड़ै छै माछ रे, ऊपरे में नहि छै भैंस। दोस्त, कहलियै हे, हे, नहि, नहि, हम जाइ छी। छल मुबारक हो तोरा। हम नहि, नहि, नया साल मोबारक तोरा लग किछो नहि, कोनो दोस्ती नहि तोरा। Happy new year, happy new year दोस्त, happy new year. Happy new year, happy कहलियै, न्यू ईयर करै छै रे। अपने हे बहुते गोला छै, देखै छै गाछी बिलछी में पिकनिक मनबै छै, अपनो सब इएह माछ के ला ने झलका के आ आराम से बनबै छै। तू बड चालू छै रे, हम बड बुड़बक छी रे। ले दोस्त। कहै नहि रे, नहि देबो तोरा रे। हे, हे। नहि देबो हम तोरा के जीव। अब अकेला की करबी तऽ? ओकरा घर पर लऽ जाइ छियै। हाँ। आ दादी के कहबै बना देला माछ। अच्छा। आ सरिया के खेबै प्रेम से। ओ दादी के कभी बनबै? हाँ, तऽ की करबी तो? आ तऽ नहि बनबी? नहि नहि, एतौ हम नहि बनेबै। थाल नहि देबी तऽ? नहि, तोरा से कोनो दोस्ती नहि। नहि। छुटम छुटा। हाँ, तू छुटम छुटा? हाँ। दोस्ती टूटि गेलै? जादे कछु नहि रगड़ करै ले, नहि तऽ ओ भाइ, भरि छाल साल रगड़ होइते रहत। कहै छै छोड़ै ले। ओ भाइ, कहै छै छोड़ै ले। सालबा कहै छै छोड़ै ले। कहै छै छोड़ै ले। तोरा के बुझाइ छौ रे? ए छाल। सालबा रे, हम सीधे फाड़ि देबौ। की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ छौ? सालबा रे, रे। सालबा तोरा होइ छौ। ए सालबा, ए तू लो जो सीधे फाड़ि देबौ रे। खाली पकड़ा छै रे। पकड़े अबौ की? सालबा तोरा होइ छौ की रे? चल, हम अपने जाइ छी आ बना के खायब। लो जो अपने तू। बना के छोड़बौ नहि तोरा, जतऽ पकड़ा जेबै ततऽ जाइ छै सरिया के। हम दादी के हम कहि देबै आ तब ओकरा पता चलेतै। हम जा रहल छियै। बाप के ये अलुआ तोरा हम पकड़े देबो। चल पकड़ ले, चल पकड़ ले, अलुआ ने पकड़े जाइ छी। आब एकरा लऽ के अपना घर पर हम अपना माय के कहबै बना एकरा बढ़िया छै। आइ नया साल के दिन है आ सवेरे सकाल खाना पीना बना देलियै। हमर बेटा रहते तऽ खा पी नहीं लेते, जे घर में बनले से नहीं छड़ा हमेशा जिद्दी करैत रहे से गे माय हम मछली खबो, मुर्गा खबो, अंडा खबो। आय मछली मुर्गा अंडा हम कतऽ से आनि देबै? हाथे पैसा कौड़ी रहतै तब ना। आय आ से छड़ा गाँव मरि गेलै से अभी तक नहि एलै। देखै छियै छड़ा कतऽ गेलै। देख लही, हमरा बुझि पड़ै एहीमे छड़ा नुकायल है। क्रूज फुरि कऽ नुका गेल होतै। जेने जेबे घरे ने तरकारी भात खाय, तरकारी भात नहि खेतै तऽ कथी खेतै? आँय, पैसा रहतै तब ने मानि देबै। आँय छड़ा से होली है, आज नहीं तुमको छोड़ेंगे भौजी, खेलेंगे आज होली। हम मिलके बोलो हैप्पी न्यू ईयर होली, टन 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 टन। भौजी, सारा होली मुबारक हो। आइ होली नहीं, हमरा बुझाइ फ्लाइट मुंड में चलि गेलै। अरे, हम फ्लैट मूड में नहीं गए। आज होली के दिन में आपको रंग नहीं लगाए चाहिए तो आज होली खेल ले। बता छी, आइ होली नहीं है, आइ नया साल है, से अहाँके पता नहीं है? आँय? अरे, आज होली है, होली में है। गेदा। आज होली है। ई तऽ पी खा के एते बता भेलै जे कुछ कही के नहि। लोक ऐसे कहै छी, कोनो पबनी तिहार रहे तऽ नीक से खाय पिए, सब पिए खा लै छै, दारुए शराब पी लै छै, तऽ कोई बात एकरा से हम कथी पूछिए अपना आप बेटा कह के रहे बारे हैं में? ना होली नहीं है, तो हम जाते हैं दूसरा गोरा से पूछने के लिए कि आज क्या है। हाँ हाँ, जा जा जा। जाते हैं जा। पूछने के लिए। जे छै, ई छौड़ा कहाँ चलि गेलै? केकरा से पूछिए? एकरा से पूछबो करतियै, सीधा जे दारू शराब पी कऽ अथी भेलै। रे चूना लाल छै रे। ने ने, कतऽ जाइ छी तू? कतऽ जाइ छी? रे बाप, कहाँ जाइ छी? तोरे खोजे लागल छै। हमला खोजला? देखी ना, माछ मार के आनलिए। माछ मार मार के? हाँ, देखै छी केते बलका माछ मारलिए हम आइ। अरे, तू माछ मार गेल छली? हाँ। अरे, माटी उटी कतौ नहि लागल हो तऽ केना तू माछ मार के एली? माटी ताटी कटे नहि लागल। अरे तोरी के, हम केना बतैयै मायके जे हम दोसरा गोला से छीन के आनलियै? आइ नहि नहि, ई बात नहि बतेबै, नहि तऽ हमरा मारत। माय गे, माटि नहि लगलै हम आ लगबो केलै ने तऽ धुइ लेलियै। देखै छी, धुइ लेलियै, धुइ लेलियै। तेँ ने हम ओहन माछ माला थोड़बे छी जे लेलहा भुतला जाउ। हमरा नहि बुझायल जे तू माछ मार के, माछ जे मारे जाइ छै पूरा देह ते मट्टी झिट्टी लागल रहै छै, बुझलही? तू ए झूठ बोलै हम हमरा। पोखलिए भील पर चलिए, बंसी खेले चलिए। हाँ। आ चो जे फतले, हम घीच के लोग भाग गेलिए। हाँ, आइ नया चले हो। नहीं तो मैं आइ तो अपना घर में माछ सब नहीं आयल छलै, ने मुर्गा आयल छलै, ने अंडा आयल छलै, ने काची का माछ आयल छलै। ताहि दुआरे हम कहलियै कि माछ मारि के आ लऽ जेबै, तब आइ नया साल मनेबै। हाँ। तू हे मार के लेली ने रे? हाँ, हमही आनलियै मारि के। के छाल के बेटा कहतै कि हमर है, तकला तऽ हम जे नहि छियै कऽ देबै। चल हम आगे जल्दी। अच्छा, बने ठीक है, चल। जल्दी बनायब। चल। हाँ। बना दै छियै। चल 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 चल, जल्दी चल। आइ नया साल छै और ऐसे नका शुरुआत होतै, ताहि दुआरे ई 2025 के भूत पिचासनी सब छै आ 2026 में नया नया भूत प्रेत, नया नया पिचासनी के लंच करबै आ ई मुंडी के आइ दाह संस्कार कऽ के आ एकर कहानी खत्म कऽ देबै। हमर दादी गुंडी। हाँ, हम गाड़ै छी मुंडी आ के कहैया हमरा दादी गुंडी? हम गाय छियै दादी गुंडी, हम चुना लाल। रे बजर खसुआ टुनकी वाला, हमरा दादी गुंडी दादी गुंडी किया कहै छै रे? आँय, दादी गुंडी किया कहै छै? केकरा हम साँझ बेटा के चिबा गेलियै, केकरा ओ संडा कऽ देलियै जे तू हमरा गुंडी कहै छै रे? ओकरा बेटा साँझ के चिबा जेबो जे हमरा डनिया कहतौ, तकरा ओ संडा कऽ देबै हम। हाँ, अरे बजर खसुआ टुनकी वाला, तू तऽ कहली कि हम जाइ छी माछ लाबे ला, तऽ माछ कहाँ लेली रे? की कहियौ दादी, माछ मारे ला गेल छलियौ ने तऽ माछ तऽ भेल रहो, एगो माछ नेंगरा छीन लेलक हमरा माछ। अरे, कोन नेंगरा? ई दुनिया में तऽ बहुते नेंगरा है। आय, नाम बतेबी तब ना, कोन नेंगरा तोहर माछ छीन लेलकौ रे? सरदुआ टोनकी वाला, ढेरहा ढेरपुला, कोई काम के नहीं छे तू। कोन नेंगरा तोरा से माछ छीन लेलकौ, नाम बता। नक्षत्रपुर वाली के बेटा छलै चुना लाल। अच्छा, तो लक्षत्रपुर वाली के बेटा चूना लाल नेंगरा। अच्छा, ओम खोम जुम, ओम खोम जुम, ऊ मछली ऊ सरधुआ के भोग ने होते। हे कंकाली, ओकरा उठा के बच्चा दे। हैया एलियो एलियो ए। चल, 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 चल। बाप लो बाप। गे देखी गे, केना गिर गेलै। आँय? गए जेना लगलै कि कोई पाछे से ठेल देलक गए। पाछे से ठेल देलक? हो गए। बता नहीं तन तू करबे कर छी लबर लबर। आय छल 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 करने रहै छी, देखता ऐसा भी कटा खटा देते कोने दे। ठेल लगे हमरा चले जाए। कहाँ कहे ता परी से तऽ कोई नहीं है बुझी, जेना लगलै माय गे। हे जेना लगलै कि बड़ सुंदर हम आबै छियै। आ जेना लगलै कि कोई एना के धक्का मारि देलक हमरा कैच के। कोई एता पर नहीं हो जा, तोरा पीछे से ढकेल देतो। ओ। बुझले? छे बात है। हाँ। अच्छा, हम ही गिर गेल हेबै लटपटा के ने गे? हाँ, तूहे गिर गेल हो लटपटा के। गिरा देलकै, गिरा देलकै ओकरा, गिरा देलकै। जेना जेना तोरा कहै छियौ तेनाही तेनाही हमर काम करैत रह। हाँ। रे पोता, तू किया कनै छै? किया कनै छै रे? हैं? ऊ मछली ओकरा सबके भोग नहि होतै, भोग नहि होतै। अब भोग भऽ जेतै, अब भोग काली मैया के भोग में जेतै, काली मैया के भोग में जेतै। माछ भात खाएंगे, नया साल मनाएंगे, ठीक है मैं? हाँ रे बेटा, ठीक है। ओ, बढ़िया छे चुंदल छे, बना चुंदल छे। अरे आ बेटा। कल कल को के बनैया गे मैं। अरे बेटा। हाँ। एक बात कहियो? की? तू तो कहियो को पोठिया मार के नहीं लावे वाला छी, ई मछली केना मार के लिए हमरा अचरज लाग गे रहल। मछकी नहीं जान तोला तो नहीं ते आश्चर्य लागत रहे छो। हाँ गे, आम खाय छे मतलब लाख गुठली गिने छे ना। रे बजर खसुआ टोलकी वाला, रे बजर खसुआ टेंगरा टेंगरा, तू हमर पोता से माछ छीन के लिए ले आ मैं के देलिए बनावे ला। हाय, अरे तोरा एको रत्ती डर भर नहीं भेलो? बना ना गे, हाय, बना तू ना हमरा गे। चिन्है नहीं छौ के हम लोग छियै रे बजर खसुआ। रे जुलिया, तू की करबी, की करबी गे? की करबी? मार देबो हमरा दादी रे के। बेटा, बड़ा बुझै छी तू। सीधे पैर देबो तोरा। तोरा जादे चर्बी भऽ गेलौ। छोड़ गे, एकरा की बुझाय? चर्बी भऽ गेलौ तोरा। हाय, बजर खसुआ कहीं के। काकी के बुढ़िया डोय नहीं का अते बुढ़िया से ऐसे। ओ भाई, दुनिया के लिए एते किछो, हमरा लिए नहीं, हमरा अकला छै टॉयलेट गे। ए बुलिया छै, हां, ए बुलिया का अखन के हम पठबै छै हमरा अंगना में की करबै? तोरे अंगना में तू हमरा मारबे, तू हमरा मारबे? आय, अच्छा, एकर सजा तोरा मिल के रहतौ। तू हमरा पर हाथ उठेले है ना? ठीक छौ, ठीक छौ। मछली मछली खेबे रे बजार खसुआ टुनकी वाला? मछली खेबे? आइ नया साल के दिन छै आ तोरे से शुरुआत करबो, तोरे से, तोरे मुड़ी मचर के आ काली मैया के भोग करबो। रे बेटा। हो ने। मसाला साला त पीस लेलिए। अच्छा। मछली तरबै कथी से? अथी जरना काठी नहीं है घर में। सही बात गे, जलना तऽ एको गो ने, कथी से बनेबी माछ गे? उहे तो हम कहै छियो। गे मैं। हाँ। अब की कहलिए तो? हम त कहै छी कि दुगो जरना लिया वाला सुखल सुखल बीछ के जाना। ओ छुकल जलना लेने जाओ। हाँ। तऽ ठीक छै, तू एमहर रेडी कऽ के लाख सब किछु, हम आबै छी तुरन्ते। गेलियौ आ तुरन्ते एलियौ हन हम जलना लऽ के छुकल जाओ। छुकल के। हाँ, जा। ठीक छौ। हाँ, जा, लऽ जा। एते हम आबै छी। ठीक है। अहन बेटा गेलै जरना बीछ के लाबे ला, तऽ इन सब कुछ ओरिया पोरिया ले छै आ हाल हाल तैर देबै, अपना बच्चा के देबै गर्मी गर्मी खाय ला तोर। रे छौड़ा, तू किया कानि रहल छै? किया कानि रहल छै तू? माछ खैबे? ई बजर खसुआ टुनकी वाला सरदुआ हमरा पोता के हाथ से माछ छीन के आ अपना घर पर बना के खैतै, ओकरा माछ हम भोग नहि होय देबै। जेनाही हमर पोता माछ के चलते लीलो हो रहल अइ, तेनाही हम ओकरा लीलो कऽ देबै। है काली कंकालनी, है भूत पिचासनी, जहाँ भी उ छौड़ा होतौ त तू अपन रूप बदल लिहे आ सांप के रूप में आबि के आ उ छौड़ा के देह में लपटा के ओकरा डसि लिहे। हाँ, तोड़ि लेलियै आब जलना, आब उतरि जाइ छी, किएकि आब बेसी ऊँच नहि चढ़ब। आब जते तोड़ि लिए हन छोटा के बीछ लेबै। हँ, ठीक रहतै आ तकर बाद लऽ जेबै घर पर, तब हमर माय माछ बनेतै। हँ, उतले गे, उतले गे। आ, हँ, ये आ, आ। उतरि गेलियै। आब जाइ छियै सब जलनाके बीछ लेबै आ लऽ जेबै छुकल छुकल जलना, तऽ हमर माय माछ बनेतै ओहि जलना छै। हँ या या ला ला ला, माछ भात खेबै हम आ नया चाल मनेबै हम। या ठीक है, अरे माछ भात खेबै हम आ नया चाल मनेबै हम। ठीक है, एकदम ठीक है। मैं गए, मैं गए, चाप गए, चाप गए, अरे चल गए, चाप चाप चाप, मैं गए, मैं गए, मैं गए, मैं गए, चाप गए, कोई बच्चा बा चाप काट ले रहा गया, मैं गए, मैं गए, अरे बाप रे बाप, चाप काट ले रहा, अरे बाप रे बाप, चाप काट ले रहा, कोई बच्चा बा। अखन जाके हमरा पता चलल कि आइ नया साल है। तेते ने गुरकी दारू पी लेलिए छल कि नया साल छोड़ के होली मनबै छलिए, लोग सबके होली के गीत सुनाबै छलिए। आइ नया साल के दिन नया बात। ए, ए छोरे, ए त किया कान रहल छै? आइ आइ नया साल चाप काटने लगा, साँप काटि लेलकौ। हर ए, की कहली? चाप काटने लगा। ए, त सांप काटि लेलकौ त घर न जेता, एता के तू की कर छै? आइ अरे ता फुकेता रहा। अरे भाई, रे रे रे, शांत रह रे छोरे। ए अरे भगवान, सांप काटि लेलकै, अगर नहीं झरेबै फुकेबै त छोरा के जानो जा सकै। तोरा पर से घरे लेने जाइ छै। चल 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 चल, चल रे रे, बेहोश नहीं हो, लऽ जा छौ घरे, चल देखबा देबो ओझा सबसे। बाप रे बाप, अगर सही समय पे नहीं जेबै तऽ छोरा के जानो रह सके है। बुझता नया साल के दिन है, खेते पीते रहा, घर में आराम करते रहा, आ से छोरा आके गाछी वृक्षी में सांप से कटवा लेलकै हम। हे भगवान, की होते नहीं होते किछु हमरा समझ में नहीं आवे। हे भगवान, एक लोग रक्षा करिया। गेदा गेदा, हमर बेटा एक जुग गेल है झरना लाबे, से अभी तक नहीं अलै यहाँ। मौगी सबसे मांगि कऽ दूगो झरना लेलियै यऽ आ तर रहल छियै मछली। हमर बेटा जेनाहिते अतै तेनाहिते 4 गो पीस धऽ कऽ आ बेटाके देबै खाय लए। हमरा नहि ओते संगत माछ मछली से, आ हमर बेटाके बड़ा मोन जे माछ मछली खाय, तऽ तरि लै छी नीक झुर झुर कऽ के आ तब बेटाके देबै। बेटेके भरि पेट 2 बट्टीमे घूमि फिर कऽ तब खो आब, जते खाइके मोन होतै तते खो। हमरा नहि माछ मछली सबसँ संगत, आ हमरा बेटाके माछ मछली बड़ा नीक लगै, ताहिके चलते कहलियै लाले लाल कऽ तरि कऽ धऽ दै छियै। आ हमर बेटा आब तेनाहिते 4 गो पीस लऽ कऽ आ छिपामे देबै खाय लए, कभी खो आब जते खेबै तते। हँ, किया कोनो दोसर खाय पिए वाला है? माय बेटा दूगो छेबे करियै, बेटे के पहले हम खियेबै बने। ये लछतरपुर वाली थी, ये ये दौड़ू, ये ये देखिए अहाँ के बेटा के की भऽ गेल। अरे की दौड़ू भऽ गेलै ये हमरा बेटा के? ये हमरा बेटा के की भऽ गेलै रे बेटा, रे रे बेटा, की भऽ गेलै हमरा बेटा के? बताइ दे हमरा सांप बेटा काटि के। लेलक गाछी में अहाँ के बेटा के। या माय, या माय, हमरा बेटा के सांप केना काट लेलकै? ये ये कहता हमरा बेटा के सांप काट लेलकै, दे के दे। अरे हम की जाने के लिए, उहे रास्ता पे आबै छलियै तऽ अहाँ के बेटा के देखली पड़ल, तऽ ये हमरा कहलक यो हमरा सांप काटि लेलक चाचा, कनी घर पहुंचा दिया। ये मैं घर बेटा बोले रे बाबू रे रे बेटा। अभी कानू खुजी नहीं, अभी काने खींचे का समय नहीं है, डॉक्टर के पास लो चलो, डॉक्टर के पास लो चलो। ये वहां से ये कहलिए अपने बेटा के लगा लग चल। डॉक्टर के मैं के मेरे बेटा के कहना लग चल, चल चल। के करना घर गुजर लागल हमरा बेटा के कहते। चल, चल। दुनिया में जो आया है उसे जाना ही पड़ेगा, जाना ही पड़ेगा, उसे जाना ही पड़ेगा। दुनिया में जो आया है उसे जी। चल चल जल्दी। ए बच्चा, भौजी, बाबा जी बजा रहल छथिन। बाबा चलू बजा तऽ। रहल छै। की बात अरे बाबा? पहिले हॉस्पिटल चलू ना। रुकू ना बाबा, की बात? रुक जा, रुक जा। देखू बाबा, हमरा सबके जाय दियौ, से मुसीबत में छियै, एको गो रुपया पैसा जमा के देब हमरा नहीं रोको। ए, इसे लेके कहाँ जा रही है? बाबा, हॉस्पिटल लेके जाइ छियै। क्या होगा हॉस्पिटल ले जा करके? क्या क्या डॉक्टर इसे बचा लेगा? डॉक्टर के पास ले जाने से कुछ नहीं होगा, क्योंकि ये किया हुआ करिश्मा है, किया हुआ करिश्मा है इस बच्चे पे। बजै छी बाबा, हमरा बेटा के कोई करिश्मा है? अरे हमर बेटा केकरो कुछो करबो नहीं करके त के हमरा बेटा के कदो कदो दिल के नया साल के दिन चले। ए बाबा जो कह रहा है वो सही कह रहा है। इसको सांप नहीं काटा है, सांप नहीं काटा है, इसे कटवाया गया है सांप कटवाया से। गया है। बाबा तो हमर बेटा केना ठीक होते, केना ठीक हो होते जाए। बाबा? कोई तो उपाय होते एकरा एकदम हो बचबे के। जाएगा। बाबा एकरा यहाँ झाड़ रखो। फूक क के यहाँ कनी होश रखो। में ला दियो बाबा, यहाँ रखो। होश में ला दियो। आई पबनी त्योहार के दिन है, नया साल से यहाँ लोग खेते पीते रहा, खुशी मगन से यही रहते रखो, रहा। यही रखो। आ से देखियो बेचारा के सांप कटवा देलकै। इस साइड आ जाओ, इस साइड आ जाओ। बाबा जल्दी से नया बेटा के ठीक हो दर दुनिया में रह के कोई बेटा केते मांग चाहिए के केते। ठहर जाओ, ठहर जाओ, चिंता मत करो। ए आन झाड़ू बान झाड़ू, आन झाड़ू बान झाड़ू, भूत पिचास झाड़ू, आन झाड़ू बान झाड़ू, भूत पिचास झाड़ू। हे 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 हे, ओम झोम खोम, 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 ओम झोम खोम। बाबा सांप काटने छै तऽ बिख लागल है ना, ई केना झाड़ फूक करै छियै अहाँ? झोम खोम। बाबा कहाँ हमर बेटा उठले? उठ जेतो, बौआ, उठ बौआ, जेतो, उठ चुना जेतो। लाल। से उठ गे माई गे ए, माई। उठ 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 उठ। बौआ, बौआ चुना लाल। चुना लाल। मैं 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 ई केना भेल रे चुना लाल? लकड़ी बीचे लागल चलिए ना, लकड़ी बीचे चलिए ओतबा देर में कहा ने कहा से चाप भेले पुला हाथ में लपटा गेल छै। गे माई गे माई। कोन आदमी काटले चले बेटा रे साहब? भौजी, ई सब बात छोड़ू। बाबा अहाँके लाख लाख धन्यवाद कि बच्चा के जान बचा लेलिए। कोई जंतर मंतर दियो एकरा कि ताकि आगे से कोई ऐ। दिक्कत नहीं होय एकरा। रुक। ए बाबू रे, आब झाड़ू बान झाड़ू। ले ले ई बच्चा के पहना दही आ याद रहे ई ताबीज कखनो एकरा गर्दन से नहीं नीचा हुआ के चाही, नहीं बाबा, हम कियाकि कखन- खतरा बनल छौ, बुझली ना? जखने ई निकलि जेतौ गरा से फेर एकरा पर अटैक कऽ सकै छौ, बुझली ना? ठीक है बाबा, हमरा बेटा के बच्चा ले ले के लिए बहुत बहुत धन्यवाद। जो किछ नहीं है तो जो बेटा चल, चल बेटा चल। गोर लगै छी बाबा। खूब आनंद रह, खूब आनंद रह। गोर लगै छी बाबा, हमरा बेटा के जान के रक्षा संजोग छलो, संजोग छलो जे हम भेट गेलियो, संजोग छलो। हा लटो ये गांव घर में डेनिया जोगनिया की धिया पुता के कह दे, आय आय नया साल के दिन है, लोग खेते पीते रहा आ से दुविधा में अहाँ के डाल देलक। आइए बउआ, हमर बेटा के कर कथी ले लेल कहिए? हमर बच्चा घर से बाहर नहीं जाइए, कुमरे जिया नून रोटी रहे अपना घर में खाइए। आइ नया साल के दिन छलै, मछली लाल छलै हमर बेटा, कहलकै गे माय मछली बना दे। उहे मछली तरला कहले रे बेटा जरना काटने है को लिया बनबे से हम के जानी गेली दस दस सुनिए हमरा बेटा के कधे खैर, कधो चल, देते। चल, चल। नहीं नहीं, ओ टुनकी वाला सरदुआ बच गेल, बच गेल। हमर जोड़ के कोई तोड़ नहीं छला का। तांत्रिक तोरा छोड़बौ नहीं। ए सरदुआ रे टुनकी वाला रे, रे के चलक रे, रे के चला रे मजर कसुआ। गेदाय गेदाय हमर बेटा वही जलम से लौट के आयल। पता पबनी तिहार के दिन में की होइत नहीं होइत हमरा घर में से नहीं जाए। चार गो पीस बेटा के हम खिया दे छी बाबू हमर। लानो अला जल्दी दे माछ। ये दे के दे अपना अपना बेटा ला कर कर के हम तर लिया जब हाँ, बेटा हाँ। खाए हां। अच्छा तब तो हम चपटा के बकली तलाए माछ के वो पुला। आ हमरो माछ दियो ने। भाग जा की नहीं एकरा माछ दे छे कहाँ दुन खाइला। हर अपने बेटा के तबियत खराब गेल छला, सांप काटलन छला, केते क धक दुश्मन सब क धक धो देलक काय पबनी तिहार के दिन में। आई अब या माछ खाइला गेली कि नहीं यहाँ पर से अहाँ के कल धइल हबे सब कुछ। हमर दादी केलके। अहाँ के दादी? हां, क्या करिश्मा चले मा दादी के। यानी कि तोहर दादी हमला चाँप कटबे नहि छलै। ओ हमर दादी कटबेने छलै। अलो तोली के देखली गे मे आ अकल दादी को देने छलै हमरा तो। भागू हमरा नाम अहाँके माछ दादी दऽ दिअ ने दादी। भागू हमरा माछ दऽ दिअ ने। काहे के देबै? हे अकल दोष ने ने कोनो आ अकल कोनो गलती नहीं है, एकरा दादी के नहीं गलती है। एकर दोष केना ने है? आ हे गे माय, हे एतबे ने ई जे माछ बनेली हन हाँ। अकले छै, हम छीन के आ भागि गेल छलियै। के my के my, I छौड़ा से हम पुछलिए रे माछ कच्चा से लेली त ई बदर खसवा के करके हम मार के लेने रे। तो तू दोसर के कला कोनो चीज छीने जाइ छी, कला चोराबि जाइ छी? आ चोर लेलियै नहि, अगला ते दोस्ती हमरा रहे न, ते दुआरे अगला ते छीन लेलियै। ले खलिए आइए। हाँ। आ यहाँ के दादी ने कुछो बनेला के से? नहीं, ये माछ हम लऽ जाइ छलियै ने बनबाबै ले हाँ। दादी से, तऽ छीन लेलक हमरा, मारि पीट कऽ के खूब मारि मारने छलै। अरे तू अपने दादी के कह दी एक दिन यहाँ बुलिया के हमला अंगना दिस नहीं टपतो, नहीं तो मार देबो आब हम तोला दादी के। आय हमरा दादी के आब तू की मारबी हे? किया? हमर दादी तऽ अपने वैस के मरै छै। मरे छौ? के भेलै हाँ। तोला दादी के चले? हमरा दादी के कोई ठोकर मारि देलकै, पैर टूटल छै। हाँ। आ हाथ टूटल आ गर्दनो एना के मोड़ायल छै। अली तोरी के बढ़िया भेलै ना जे दोसरा के बारे में बुरा सोचे ओकरा बारे में बुरा होइ छै। अली तोर दादी कतौ छै? चल ने दोस्त, देखा दै छी कतऽ छै से। बतानी पर? हँ, बतानिये पर छै, पैर एना के टांगल छै तऽ तेज टूटल छै। म्यागे म्यागे देखी देनिया ही बुढ़िया के की भेलै गे? बढ़िया भेलै बुढ़िया के, मर जैते ने से नीक रहती के, आँय ओहन के जिए के कोई अधिकार नहीं। आँय हे गे माय, हे की करबी आब, डेनिया बुढ़िया ओहन भऽ गेलै तऽ अपने सब ओहने भऽ जेबै। चली ने एक बेर देखै छियै। ओने तो देबही? हमरा हमरा की कहतै आब? आब तऽ जनतल दऽ देने बाबा, आब तऽ कुछ कहियो ने पेती। ठीक छै, चल ने देखै चल छियै। तू। आ, हे भगवान, कोन कर्म के सजा हमरा दऽ देला? गेदाय गेदाय, जेहो काज करै छलहुँ सेहो काज हमर बंद भऽ गेल। आब तऽ बुझाइए हमरा आधा जिंदगी इएहमे बीत जायत। गे कहाँ कतऽ से बंघक पोताल आ हमरा गाड़ी से हाथा पैरा तोड़िए देलक आ पाहिज बढ़िया कलकै जहन हाथ गोड़ तोड़ि देलकै। आँय आहा। आब नहि जादू मंत्र है जे गाड़ी वाला पर चलैतियै? आँय ये कनिया, ये कनिया, की कहू, जादू मंत्र तऽ बाबा सब छीनिए लेलकै, नहि तऽ उ बंघक पोता के हम एतऽ से बाण मारतियै रे आ गाड़ी के उड़ा देतियै। हाँ, कहला में ने कर भला तऽ हो भला। आँय दोसरा के भला करबै तऽ अपनो भलाई होत आ दोसरा के बुराई करबै तऽ अपनो बुराई होत। देखलियै हमरा बेटा के जान लेवे ला चाहलियै आ ई अपने टिंगा उधर के फुलबरिया जाय लगलै। ये कनिया, आँय? जे हम कैलहुँ 2025 में कैलहुँ से कैलहुँ, लेकिन आब जे हम सोचै छी 2026 में आराम से जिंदगी जीऊ, नहि केकरो साँय बेटा के कुछ करू, नहि केकरो हार बिगाड़ करू आ अपन जिंदगी सोचै छी नया सिरे से स्टार्ट करू। की स्टार्ट करब जे हाथ पैर तोड़ि के अपाहिज बना देलक उ हमरा। हमरा तऽ बुझियौ एहिमे 6 महीना साल भर लागि जेतै ठीक होइमे। अब कहिया ठीक होतै, कहिया अपना पैर पर खाड़ होबै? ये ई पोता ढेर सब फुलवा- काल्हि के फल कोनो छौ। काम के नहि छै, ढेर फुलावा देखै छह। हम की खानो केलियै पीना से? बनाबै है के बगल के में। निकालाम तू के लगे हाँ तो प्याल तो हल टूटल, केहन कलम केला जे तोल हाथ प्याल टूट गेल रे बौआ रे। ताहि दुआरे कहै छौ अले जे केला छै केला पिछला साल, अब नया साल एलै हन 2026 में, बढ़िया छै एकदम जी। हाँ, नहीं रे बौआ। कखनो बुलाई नहीं कली नया साल के बाद, तू कखनो कुछ नहीं कलही नहीं। तोलो भलाई होतो, लोग के भलाई करबी तोलो भलाई होतो, लोग के बुलाई करबी त तोला अपने आइ बुलाई हम होतो, अपने बुरा बुलाई। कैले छलियै तें ने भगवान हमरा देखार कऽ देलकै। हाँ। आइ भगवान कहलकै ले टांग हाथ तोड़ दै छौ, एहे बथे मरैत रहिए। ताहि दुआरे कनिया हम बहुते बड़ा गलती कैलहुँ, हम तऽ आब पछताइ छी कैला चल ना, केकरो चल। साँय बेटा चल, के चल। हार बिगाड़ के। चल, देख लेलिए दाल चक बंधु अपने चप केहन देनिया ही बुलिया चले आए चप के तो आए बैल गांव के लोग चप के उछनल के ना गुले चले आए एतऽ तक कि हमला नहीं छोड़लक, हमला जान ले पर तुल गेल छल। अब अहाँ सब कहियो ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी जेहन गलती बुलिया कऽ लै छल ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। आ ले कोनो चीज छीकै छी, कोनो चीज छीकै छी तऽ लोकके भलाइ करियौ, बुलाइ कखनो नहि करू। कहै नहि छै कल भला तऽ हो भला, कल बुला तऽ हो बुला। एहन गलती नहि करब जेहन गलती बुलिया कऽ लै छै।